नमस्कार, हम ममता कर्ण यूट्यूब चैनलमे अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी। पाँचो बिन्नी सुनलाके बाद बाँचो बिन्नी जे छै तकरा भी कथा शुरू होबऽसँ पहिने 3 बेर पढ़ब आओर कथा भेलाके बाद सेहो 3 बेर पढ़ब, से हम कहि रहल छी, सुनू। पुरैनिक पत्ता झिलमिल लत्ता ताहि चढ़ी बैसली बिसहरि माता, हाथ सुपारी खोइछा पान बिसहर करती शुभ कल्याण। इएह बाँचो बिन्नीके 3 बेर पहिने भी पढ़ब आओर बादमे भी पढ़ब, तकरा बाद गीतनादके साथ समापन करब। आब हम दोसर दिनके कथा कहि रहल छी, सुनू अहाँ सब। बिहुला ओ मनसाक कथा। मनसा महादेवक मानस पुत्री छलीह। ओ जनमितहि युवती भए गेलीह। नांगटि रहलाक कारणेँ हुनक लाज रक्षा हेतु साँप हुनका देहमे लपटाए गेल। एहि सभसँ गौरी अप्रसन्न भए गेलीह। तेँ हेतु मनसाक कैलास त्यागि अन्यत्र जाए पड़लनि। महादेवक कृपासँ अमर्त्य भुवन चलि गेलीह। हुनक इच्छा छल जे लोक हुनकर पूजा करय। ओहि समयमे अमर्त्यलोकमे चन्द्रधर चन्द्रू नामक एक पैघ सौदागर रहैक। पैघक देखाउँसी आनो लोक करैत अछि। तेँ मनसाक मोनमे भेलै जे पहिने चन्दुए हमर पूजा करय तँ देखा-देखी आनो हमर पूजा करय लागत। चन्दू महादेवक परम भक्त छल। ओ महादेव छोड़ि आन देवताक पूजा नहि करब नहि गछलक। ओकर उत्तर छल जे दहिना हाथ महादेवकेँ देने छियनि, बामा हाथे हम अहाँक पूजा कए सकैत छी। मनसाक ई नहि जँचल। ओ तमसा गेलीह। चन्दूक 6 गोट बेटाकेँ ओ साँप डसबाक मारि देलनि। चन्दूक बुढ़ारीमे पुनः एक बेटा भेलै। हुनक टिप्पणी देखि ज्योतिषी कहलक जे इहो बेसी दिन नहि जीताह। हिनका विवाहक दिन कोबरहिमे साँप डसि लेत। चन्दू अत्यन्त दुखी भेलाह, किन्तु साध्य कोन? ओहि बेटाक नाम लक्ष्मीधर बाली लखिन्दर पड़ल। लक्ष्मीधरकेँ छबे मास भेला पर चन्दू अपन पत्नीक जिद पर एहन कनियाँसँ करयबाले विवाह प्रस्तुत भए गेल जकर टिप्पणीमे चिर सोहागिन योग छलैक। ओ पहाड़ पर एकटा एहन कोठा बनबौलनि जे सभ दिससँ निमुन छलैक। बिज्जी आ बिढ़नीक पहरा पड़ल जे ओहि परोपट्टामे कोनो साँपक नहि आबऽ दैत। ओहि कोठामे लखन्दरक विवाह 12 वर्षक परम सुन्दरी आ सुलक्षणी कनियाँ बिहुलासँ भेल। जखन ओ कनियाँक संग कोहबर करैत रहथि तखन कोनो बाटे एकटा साँप आबि हुनका डसि लेलक। लखन्दर तत्काले मरि गेलाह। लोक सभ हुनका संस्कार लेल गंगा कात लए गेल। बिहुला परम सती छलीह। ओ स्वामीक संग श्मशान घाट चलि गेलीह। लोक सभकेँ ओ मुर्दा गाड़ऽ नहि देलखिन। ओ सभकेँ कहलथिन जे हमरा जेना होयत तेना हम हिनका जिआयब। बिहुला केरा के थम्ह केर एक नाव बना ओहिमे सभक संग अपनहुँ बैसि गेलीह आ गंगामे नावकेँ भसिया देलनि। लोक सभ बहुत मना कयलक, लेकिन जिद्द देखि अन्तमे लोक हुनका अपना भाग्य पर छोड़ि देलक। ओ बिना अन्न-जलक गंगामे मुर्दा संग कइएक दिन तक भसियाइत रहलीह। शवक मांस गलि-गलि खसय लागल। केराक थम्ह सड़ि कऽ टूटय लागल। भसियाइत-भसियाइत ओ बेढ़ प्रयाग पहुँचल। बिहुला ओतय त्रिवेणी घाट पर एक धोबिन केँ कपड़ा खींचैत देखलखिन। ओकरा संग एकटा चिलका छलैक। ओ चिलका ओकरा दिक्कत करैत छलैक। बीच-बीचमे नुआ खींचि लैत छलैक। अन्तमे धोबिन ओकरा जानसँ मारि खींचल साड़ी तरमे झाँपि देलक। फेर जखन कपड़ा खींचल भए गेल तखन चिलकाकेँ जिआए देलक आ ओकरा काँख तर लए माथ पर नुआक मोटा उठाए विदा भेल। बिहुलाकेँ भेलनि जे एहि धोबिनसँ हुनकर काज भए सकैत छनि। ओ ओहि दिन ओतय रुकि गेलीह। दोसर दिन जखन धोबिन फेर घाट पर आयल तखन बिहुला अपन सभ हाल ओकरा कहलथिन आ ओकरासँ अपन स्वामीकेँ पुनः जीवित कराबऽमे मदद मँगलथिन। बिहुलाक सुन्दरता, धैर्य आ साहस देखि धोबिनक दया आबि गेल। धोबिन बिहुलाकेँ संग लए इन्द्रक दरबार पहुँचल। ओतय आनो देवता सभ छलाह। बिहुला सभ देवताकेँ अपन वृत्तान्त सुनौलनि आ अपन स्वामीक प्राणदानक भीख माँगल। देवतागण बिहुलाक व्यवहार देखि प्रसन्न भए गेलीह आ हुनका दया आबि गेल। ओ सभ बिसहारा मनसाकेँ बजौलनि आ चन्दू सौदागरक अपराधकेँ क्षमा कए देब कहलथिन। बिहुलो बिसहाराक पैर पकड़ि विनती केलनि आ आँचर पसारि कबुला कयलनि जे यदि पति सहित हुनकर छबो भैंसुर जीबि उठताह तऽ ओ अपन ससुर केँ मना कऽ पूर्ण समारोहक संग विषहाराक पूजा करतीह तथा मर्त्य भुवन मे हुनक प्रचार करतीह। विषहर माता प्रसन्न भए सभकेँ जीबि जेबाक वरदान दए देल। इन्द्र महाराज लक्ष्मीधर सहित सातो भाइ केँ यमपुरी सँ बाहर करबाक आज्ञा देलनि। सातो भाइ केँ नव शरीर दए बिहुलाक संग लगा देल गेल। चन्दू सौदागर बेटाक शव सँ मरनासन्न भए गेल छलाह। देखनिहारक अभाव मे धनो बीत बोहा गेलै। अकस्मात सातो बेटाक संग पुतोहु केँ आयल देखि आनन्द विभोर भऽ गेलाह। हुलसि कऽ सातो बेटा ओ पुतोहु केँ गर लगाओल। बिहुला सँ सब हाल बूझि हुनका आशीर्वाद सँ ओत-प्रोत कए देलनि। खूब धूमधाम सँ विषहाराक पूजा कयलनि। सब केँ हकार आ निमंत्रण देल। विषहाराक महिमा गुणगान हुनक पूजा-प्रचार कयल गेल। अनेको स्थान पर हुनक मंदिर बनाओल गेल। ओहि दिन सँ मर्त्यभुवन मे विषहाराक पूजा होबय लागल। गाम-गाम मे हुनक गहबर बनल आ लोक सभ ढोल बजाय भीख मांगि विषहाराक गीत गाबि पूजा करब प्रारंभ कयलक। विषहाराक कथा अछि। कद्रू नामक स्त्री सँ कश्यप मुनि केँ 1000 साँप सन्तान भेल। ओ सम्पूर्ण संसार मे पसरि गेल। ओ सब बड़ उत्पाती छल। लोक सब केँ डसऽ लागल। लोक अनधुने मरऽ लागल। ई देखि ब्रह्मा चिन्तित भेलाह जे यदि साँप एना करत तऽ हमर सृष्टिये समाप्त भऽ जायत। ब्रह्मा कश्यप मुनि केँ एकरा सँ त्राणक उपाय करऽ कहलथिन। कश्यप मुनि साँपक विष झाड़बाक मंत्र बनाओल। ओ मौन सँ तपस्या कय विषहाराक सृष्टि कयल। तेँ ओ मनसा देवी कहाओल। किछु पैघ भेला पर ओ महादेव संग कैलास चलि गेलीह। ओतय बहुत तपस्या कयला पर महादेव प्रसन्न भऽ हुनका ज्ञान आ मंत्र देलनि आ पुष्कर क्षेत्र जा कऽ तपस्या करबाक सुझाव देलनि। ओतय 3 युग धरि श्रीकृष्ण तपस्या कयला पर ओ सिद्ध भऽ गेलीह। एतय ओ सिद्ध योगिनी कहाओल। एखन तक हुनक विवाह नहि भेल छल। तपस्या सँ हुनक देह सुखा कऽ जीर्ण भऽ गेल। हुनक नाम जरत्कारु पड़ि गेल। तखन हुनका जरत्कारुए नामक बूढ़ तपस्वी ब्राह्मण सँ विवाह भेलनि। ताहि सँ हुनका आस्तिक नामक पुत्र भेलनि। राजा जनमेजयक प्रसिद्ध सर्पयज्ञ मे अनेको सर्प मरल, किन्तु साँप केँ आस्तिक मुनि अपन प्रभाव सँ बचा लेलनि। आषाढ़क संक्रान्ति सँ नागपंचमी धरि विषहाराक पूजा पसीझक पात पर होइत अछि। विषहारा पूजा कयला सँ लोक केँ धन-धान्यक वृद्धि होइत छैक आ साँपक डर नहि रहैत छैक। 12 नाम सँ विषहर विख्यात छथि। जगत गौरी, मनसा, जरत्कारु, वैष्णवी, सिद्ध योगिनी, नागेश्वरी, शैवी, जरत्कारु प्रिया, नागभागिनी, आस्तिक माता, विषहारा आ महाज्ञानयुता। ई 12 नाम लैत रहला सँ लोक केँ अपना आ ओकर सन्तान केँ सर्पदंशक भय नहि रहि जाइत छैक। ई 12 नाम पढ़ला सँ साँप भागि जाइत अछि। दोसरे दिन मे मंगला गौरीक कथा सेहो अछि जे हम अहाँ सबके काल्हि खनी कहि कऽ सुनायब। धन्यवाद।